नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। कमला नदी के नहर में एक गोटे पुरुष के लाश भेटल मुख्य प्रशंसा। धनुषा में एक गोटे पुरुष के लाश भेटल अछि। धनुषा के शहीदनगर नगरपालिका 7 स्थित चिरैया के 55 बरखक फुलगेन ठाकुर के लाश भेटल अछि। हिनकर लाश कमला नहर में भेटल प्रहरी जानकारी देलनि। बुध दिन दोपहर घर में पारिवारिक विवाद भेलाक बाद ओ निकलल बाद साँझ 7 बजे दिन हिनका हिनकर बेटा फोन केने, मुदा हिनकर फोन नहि लागल बाद राति से हिनकर खोजबीन कयल गेल सब। आइ भिनसरे शौच करऽ लेल पहुँचल व्यक्ति सब हिनकर लाश देखले बाद गांव में खबर कयल गेल छल। हिनकर शरीर में कोनो घाव चोट समेत नहि देखल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। ठाकुर के लाश पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर आनल गेल अछि त घटना संबंध में समेत अनुसंधान भ रहल इलाका प्रहरी कार्यालय यदुपोहा जानकारी देलक अछि। जनकपुर धाम में स्कूल बस के टक्कर से एक गोटे पुरुष के मृत्यु भेल अछि। आइ भिनसर 8:30 के समय में जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 23 बेला स्थित जनकपुर धाम के श्रीराम बोर्डिंग स्कूल के बस टक्कर देने बाद 27 बरखक ममताज कवारी के मृत्यु भेल अछि। बा 2 प 760 नंबर के स्कूल बस साइकिल यात्री भारत के मधुबनी जिला के हाल जनकपुर रहैत आयल कवारी के टक्कर देने छल। हिनका इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर आनल गेल समेत चिकित्सक मृत घोषणा केने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देलक अछि। टक्कर देने स्कूल बस आ चालक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि त घटना संबंध में अनुसंधान अखन भ रहल धनुषा प्रहरी जानकारी देने अछि। उप प्रधान एवं गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ मध्य प्रदेश के सुरक्षा संबंध में प्रशासनिक निकाय सब संग रिपोर्ट लैत आवश्यक निर्देशन समेत देने छनि। आइ महोत्तरी के बर्दिवास में आयोजित सुरक्षा समीक्षा कार्यक्रम के महोत्तरी तथा धनुषा के सीडीओ, सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरी एवं राष्ट्रीय अनुसंधान विभाग के मध्य प्रदेश प्रमुख सब आ जिला के सुरक्षा प्रमुख सब प्रदेश के समग्र सुरक्षा अवस्था संबंध में गृहमंत्री श्रेष्ठ के ब्रीफिंग केने छलथि। रिपोर्टिंग सुनलाक बाद गृहमंत्री श्रेष्ठ लागू औषध नियंत्रण आ कारोबार के कड़ा कार्रवाई कर, एहि विरुद्ध युवा सब बीच सचेतना कार्यक्रम कर, सुधार केंद्र सब बनाब आ ई सब योजना सबमे मधेश आ पालिका सरकार संग समन्वय क क काज करऽ निर्देशन समेत देने छनि। एहि क्रम मे संघीय सरकार प्रदेश प्रहरी समायोजन के प्रक्रिया मे रहल ओ जानकारी सेहो देलनि। धार्मिक विषय मे सहिष्णुता हेनाइ मुदा सद्भाव बिगाड़ऽ नहि देबऽ आ सांप्रदायिक गतिविधि सबके प्रशासनिक विधि सँ नियंत्रण करऽ ओ प्रशासनिक आ सुरक्षा निकाय सबके समेत निर्देशन देलनि। सीमा मे राजस्व चोहावट नियंत्रण करऽ, राजस्व बढ़ाबऽ, अवैध कारोबार नियंत्रण करऽ आ क्रॉस बॉर्डर क्राइम रोकऽ बॉर्डर पोस्ट स्थापना थपऽ कार्य गृह कार्य मे सरकार रहल गृहमंत्री श्रेष्ठ जानकारी देलनि। संगे मीटर ब्याजी के नाम मे कोनो बिचौलिया देखल गेल त ध्यान द क कार्यवाही करय समेत ओ निर्देशन देने छथि। दिलीप महतो हत्या प्रकरण मे उच्च अदालत जनकपुर जिला अदालत के फैसला हुबहू सदर केलक अछि। न्यायाधीश द्वय महेन्द्रनाथ उपाध्याय आ ध्रुव कुमार पिया के संयुक्त इजलास सँ जिल्ला अदालत धनुषा के फैसला हुबहू सदर कयल गेल अछि। फागुन 12 गते 2078 में जिला अदालत धनुषा दिलीप के हत्या के मुख्य योजनाकार चुरियामाई बालुवा प्रशोधन उद्योग के संचालक विपिन महतो आ मुख्य सहयोगी मुनिन्द्र महतो के 25-25 वर्ष कैद आ 5-5 लाख रुपया क्षतिपूर्ति बापत जरिवाना होबो फैसला सुनौने छल। अहिना घटना के मिथियार बनल आरोप में जितेन्द्र महतो के 12.5 वर्ष कैद आ 2.5 लाख रुपया क्षतिपूर्ति बापत जरिवाना कयल गेल छल। फागुन 3 गते जिला अदालत विपिन मुनिन्द्र आ जितेन्द्र के दोषी ठहर केने छल त विपिन के भैया विनोद महतो, कामदार सब सत्यनारायण महतो, शत्रुघ्न महतो आ रोशन कुमार यादव के अदालत सफाई देने छल। 2076 पौष 25 गते घर सँ करीब 500 मीटर दूर रहल औरही नदी मे 24 बरखक दिलीप के हत्या कयल गेल छल। भिनसरे करीब 4 बजे के समय मे नदी मे उत्खनन भ रहल जानकारी भेटल बाद बंद कराबय लेल ओ नदी मे पहुँचल समय दिलीप के चुरियामाई बलुआ प्रशोधन उद्योग मे क्रूरतापूर्वक हत्या कयल गेल छल। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा नेपाल मध्य प्रदेश के संसदीय दलक नेता समेत रहल अभिराम शर्मा के सेवा सुविधा ऊपर प्रदेश सभा बंदिश केलक अछि। मध्य प्रदेश के प्रदेश सभा सचिवालय माघ महीना सँ हिनकर संसदीय दल के नेता समेत रहल शर्मा के सेवा सुविधा बंद केने जानकारी देने अछि। अगहन 28 गते महोत्तरी जिला अदालत असई थमन बिक हत्या प्रकरण में मध्य प्रदेश के पूर्व राज्य मंत्री शर्मा के जन्मकेद के फैसला सुनौने छल। माघ 14 गते संसदीय दलक नेता शर्मा के अदालत केने फैसला के प्रतिलिपि प्रदेश सभा के सचिवालय प्राप्त केने संगे इनकर सेवा सुविधा बंद कयल गेलै तऽ प्रदेश सभा सदस्य के पद समेत निलंबन के लेल उजुरी पड़ल जानकारी सेहो देल गेल अछि। माघ महीना सँ लोजपा नेपाल मध्य प्रदेश संसदीय दलक नेता शर्मा के सम्पूर्ण सेवा सुविधा रोका ठान गेल सभामुख रामचंद्र मंडल सेहो जानकारी देलनि। 2072 भादो 28 में दोसर प्रदेश आंदोलन के समय महोत्तरी के एकटा गांव में भेल सशस्त्र प्रहरी के असई खमनबिक हत्या अभियोग में महोत्तरी जिला अदालत शर्मा सहित 7 गोटे के जन्मकेद के फैसला सुनौने छल। जन्मकेद के सजाय पहिने शर्मा महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के क सँ दोसर बेर प्रत्यक्ष निर्वाचित सांसद सेहो रहल छनि। सभामुख मंडल औपचारिक रूप में अदालत सँ फैसला सहित के पत्र एलाक बाद वा 70 दिन कटल बाद शर्मा के पद सँ निलंबन कर प्रावधान समेत रहल जिक्र केलनि। जिला अदालत जन्मकेद के फैसला सुनेने बाद शर्मा फरार रहल छनि। दोसरा के नागरिकता में अपन फोटो लगाकर ठगी केने 3 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। ई सब गोटे दोसर के नागरिकता में अपन फोटो लगाकर कंसल्टेंसी संचालन करैत आयल विदेशी के रोजगारी में पठाव बहाना पर रकम वसूली करैत आयल छल। नियंत्रण में रहल सर्लाही के हरिवन नगर पालिका घर भेल ललितपुर रहैत आयल सरोज यादव, सर्लाही के रामेश्वर सिंह आ धनुषा के रामसेवक सिंह रहल छनि। ये तीनों गोटे 55 गोटे के विदेशी रोजगारी के लेल यूरोप पठा देब कहैत प्रति व्यक्ति 7 लाख के दर सँ रकम वसूल करे त्याल भेटल अछि। मानसिक 1,55,000 तलब देत कनिक तीनू गोटे पीड़ित सँ 63 लाख ठगी केने भेटल काठमाडौँ उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय प्रहरी उपरीक्षक मिलन केसी जानकारी देलनि। रकम लेने बाद संपर्क विहीन भेल ओ हिनका जाहेरी के आधार में खोज तलाश कयल गेल क्रम में तीनू गोटे के माघ 23 गते साँझ ललितपुर सँ नियंत्रण में लऽ कऽ प्रहरी बुध दिन सार्वजनिक केने अछि। संचालक समिति सदस्य सब ऊपर एडवांस घूस लेने आरोप लागल बाद काठमाडौँ उपत्यका खानेपानी लिमिटेड केयूकेएल में नया प्रमुख कार्यकारी अधिकृत सीईओ नियुक्ति प्रक्रिया विवादित बनल अछि। केयूकेएल में रिक्त सीईओ खुला प्रतिस्पर्धा से नियुक्ति कर गठित सीईओ छनौट सिफारिश समिति बहुमत सदस्य नहि भेलाक बाद छनौट प्रक्रिया शुरू कऽ कऽ 8 गोटे के सॉफ्ट लिस्ट तैयार केने कहैत अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग में उजुरी समेत देल गेल अछि। केयूकेएल के तालुक मंत्रालय खानेपानी सीईओ नियुक्ति परीक्षा मर्यादित, गोपनीय आ निष्पक्ष नहि भेल अनौपचारिक जानकारी भेटल कहैत अनुसंधान शुरू कयल गेल समेत संकेत देल गेल अछि। तत्कालीन सीईओ मिलन साक्य के कार्य संपादन नीक नहि रहल कहैत संचालक समिति हिनका 2.5 वर्ष में हटौने छल। साक्य हटलाक बाद केयूकेएल सीईओ विहीन भेल करीब 5 महीना समेत गेल अछि। केयूकेएल के असोज 21 में बैसल संचालक समिति के 436 बैसार सँ नयाँ सीईओ छनौट तथा सिफारिश कर संचालक समिति सदस्य रामबहादुर थापा के संयोजकत्व में संचालक सब विशिष्ट कुमार घिमिरे आ श्री कुमार घिमिरे सम्मिलित 3 सदस्यीय समिति गठन कयल गेल छल। उजुरी पड़लाक बाद अख्तियार आवश्यक कार्यवाही कर कहैत 24 गते पुस में खानेपानी मंत्रालय के सचिव के निर्देशन समेत देने छल। अख्तियार के पत्र खानेपानी मंत्रालय के सचिव के सचिवालय में पुस 26 गते आ प्रशासन महाशाखा में 29 गते दर्ता कयल गेल अछि। नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली दोसर बेर माधव नेपाल चुनाव नहि जीत सकत जिक्र केने छथि। बृहस्पति दिन एमाले रौतहट के जिला अधिवेशन उद्घाटन करैत अध्यक्ष ओली माधव नेपाल के आब जनता विश्वास करत छोड़ चुकल कहैत आब दोसरा बेर चुनाव ओ नहि जीतत जानकारी देलनि। माधव नेपाल के अधिक आलोचना करैत ओली विदेशी आ प्रतिक्रियावादी सबके मतियार भऽ कऽ दोसर के सरकार बनबैत पाछा पाछा चलि रहल जिक्र सेहो केलनि। अध्यक्ष ओली माधव नेपाल एमाले के धोखा देने कहैत भ्रमवश माधव नेपाल के पार्टी में गेल सबके फिर्ता आबऽ लेल आह्वान सेहो केलनि। माधव नेपाल अपना संग बोलचाल नहि अइ कह कऽ निकलल उल्लेख करैत ओली एहिसँ अपना के कोनो फरक नहि पड़त, बरु रौतहट के जनता संग बाजब बंद कर सुझाव देलनि। अहिना ओ वर्तमान सरकार देश आ जनता के लेल कोनो नया कार्यक्रम कर नहि सकल संगे एमाले शुरू केने निर्माण के कार्य सब समेत अवरुद्ध कयल गेल जिक्र केलथि। गएका साथीहरूलाई फिर्ता आउन, पार्टीमा आउन आग्रह गर्न चाहन्छु। आउनुहोस्। दह्रो बलियो निर्णायक राष्ट्रिय शक्तिको रूपमा नेकपा एमालेलाई उठाएर अगाडि बढाउँ। कोही पनि कुनै जनतालाई पनि एउटा नयाँ काम गरेका छैन, राम्रो काम गरेका छैन। विकास निर्माणका आयोजना हामीले जुन थाल्यौँ ती अलपत्र। अब माधव नेपाल यतातिर आएर के भन्छन् कुनै। अस्तिका दिन मैले हिजो मैले राति यसो अनलाइन हेरेको, केपी ओलीसँग बोलचाल बन्द भनेको। अनि माधव नेपालसँग बोलचाल नहुँदा के बिग्रिन्छ हाम्रो? माधव नेपाललाई त म सुझाव दिन्छु, रौतहटका जनतासँग पनि बोली बन्द गरे हुन्छ बोलचाल, त्यही काम छ। केपी ओलीसँग बोलचाल बन्द हुन्छ अनि म बोलचाल गरी पाऊँ भनेर निवेदन हाल्नु भएको छु। माधव नेपालको बारेमा मलाई धेरै टिप्पणी केही गर्नु छैन। कहिले कहिले बढ्ता जान्ने भएर अहङ्कारले उफ्रिँदाखेरि मान्छे बढखारोमा जाँकिन्छ। कसरी जाँकिन्छ भने माधव नेपाललाई हेर्नुपर्छ। विदेशीको प्रतिक्रियावादी शक्तिहरूको, पार्टी विरोधी, जनविरोधी, विकास विरोधी, सुशासन विरोधी भ्रष्ट तत्त्वहरूको मतियार भएर, तिनको सहयोगी भएर, तिनको सरकार बनाइदिएर पछि पछि हिँडेका छन् माधव। यो पार्टीले प्रधानमन्त्री बनाएको थियो, अहिले पछि पछि हिँडेका छन् त्यस्ता शक्तिहरू। उनी स्वतन्त्र सांसदको हैसियतमा छन्, अर्को पल्ट त्यो हैसियत पनि समाप्त हुनेछ। अहिले नै म रौतहटका साथीहरूलाई धन्यवाद भन्न चाहन्छु, अहिले नै शुभकामना भन्न चाहन्छु। तपाईँहरू अब अर्को पल्ट माधव नेपालले जित्दैनन्, ढुक्कले कुनै कारणले जित्दैनन्। माधव नेपालले अन्तका पैसा ल्याएर पनि यहाँ ओछ्याएर जित्नेवाला छैनन्। ओ जनता के आशा अपेक्षा अनुसार जिम्मेवारीपूर्वक काज कर नेता तथा कार्यकर्ता सबके निर्देशन सेहो देलनि। कार्यक्रम में विभिन्न दल आबद्ध कार्यकर्ता सब एमाले में प्रवेश केने सब। सिंहदरबार स्थित निर्माणाधीन संघीय शासन भवन समय में सम्पन्न हुआ अवस्था नहीं देखल गेल अछि। निर्माणाधीन भवन के आंतरिक सजावट के काज के साथे अन्य काज सबके निर्माण सम्पन्न नहि भेला सँ आयोजना तोकल गेल सहित 12 गते भीतर सम्पन्न हुआ अवस्था नहीं देखल गेल अछि। बृहस्पति दिन राष्ट्रिय सभा अंतर्गत के द्वीप विकास तथा सुशासन समिति आप्रत्यायोजित व्यवस्थापन तथा सरकारी आश्वासन समिति संयुक्त रूप में केने अनुगमन के क्रम में विशेष भवन निर्माण आयोजना समन्वय कार्यालय के आयोजना प्रमुख मचाकाजी महर्जन संरचना के काज सम्पन्न भेलो पर प्रतिनिधि सभा आ राष्ट्रिय सभा के भवन में खाना राख के काज भ रहल जानकारी देलनि। अहिना भवन के भीतरी भाग के सजावट लगायत के काज सब तत्काल शुरू कयल गेल जानकारी देने छनि। ओ असार मसान्त धरि भवन के भीतरी भाग के काज सम्पन्न होब समय देल गेला सँ आयोजना के कहल गेल सहित चैत्र 12 भीतर निर्माण सम्पन्न होब नहि सकत उल्लेख केलनि। निर्माणाधीन संघीय संसद भवन के अखन धरि भौतिक प्रगति 77% आ वित्तीय प्रगति 69% रहल हिनकर कहब छल। त्यतिदेखिको नै आज चाहिँ हामीले त्यो त्यसलाई आँटेरै ठानेका थियौँ र त्यसको रिजल्ट अहिले चाहिँ हामीले यति अवस्थामा देखेका छौँ। अब यो हलको चाहिँ अलमोस्ट स्ट्रक्चरल कामहरू चाहिँ सम्पन्न भइसकेको अवस्था छ। अब इन्टेरियर कामतर्फ हामी लागेपछि असार मसान्तसम्ममा इन्टेरियरको त्यो समयावधि हामीले दिएका छौँ। त्यो सम्ममा चाहिँ यो मुख्य संरचनाहरू, भवन, हल, भिभिआइपी कक्षहरू सबै यो इन्टेरियर डेकोरेसन, फर्निचरका लगायतका कामहरू सम्पन्न गरेर लक्ष्य अनुरूप चाहिँ अब हामीले आउँदो मध्य अधिवेशनलाई चाहिँ हामी दक्षिण गरेर हामी काम गर्ने प्रेरणा। बिचमा समय थपका कुराहरू छन्। उहाँहरूको निर्माण व्यवसायको धेरै कारण गुनासोहरू छन्, काबु बाहिरका परिस्थितिहरू धेरै छन्। त्यसलाई चाहिँ समेटेर हामीले एकैचोटि अनुगमन बाद समिति सभापति प्रकाश पंत चैत्र 12 गते धरि सम्पन्न कर आयोजना के डेडलाइन अनुसार सम्पन्न होब अवस्था नहीं देखल गेल जानकारी देने। ओ संसद भवन निर्माण के काज में विभिन्न कारण से समय लागि रहला से समय में समाधान कर सरकार के ध्यान आकर्षण करायब सेहो जिक्र केलनि। संगे ओ बजेट अधिवेशन नयाँ भव्य सञ्चालन कर जन काज कर सेहो निर्देशन देने सायद। अगर हामी चाहिँ आयोजना त केही ब्रिफिङहरू प्रतिवेदनहरू रिपोर्टहरूमा हामीले छलफलहरू पनि गऱ्यौँ र उहाँहरूको त्यति कुरा सुनिसके पछाडि अनि फेरि हामीले स्थलगत रूपमा नै समस्या के रहेछन् भन्ने कुरामा हामीले स्थलगत अवलोकन पनि हामीले गऱ्यौँ। दिगो विकास प्रशासन समिति र राष्ट्रिय प्रत्यादेश व्यवस्थापन समितिको तर्फबाट चाहिँ दुईवटा समितिको तर्फबाट हामीले संयुक्त अनुगमन आज गरेको हो र आजको अनुगमनबाट चाहिँ के छ भने अब यो आयोजनाले चाहिँ अब दाबी गरे जस्तो चैत 12 गते र सकिने सम्भावना छैन। यसलाई अझै केही महिनाहरू अझै थप लाग्ने सम्भावना चाहिँ हामीले देखाएको छौँ। यहाँ काम अनि अलि काम अलि ढिलै भइरहेको छ। खरिद प्रक्रियादेखि लिएर सामानहरू ल्याउने कुरामा चाहिँ केही अरू समस्याहरू भएको, अब ठेकेदारहरूले पनि मान्छेहरू पर्याप्त मात्रामा। तत्कालीन प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली 2076 असोज 1 गते सिंहदरबार स्थित फुदरी बगैँचा में नयाँ संसद भवन निर्माण के शिलान्यास केने छलनि। 3 वर्ष में निर्माण समाप्त कर लक्ष्य अनुसार काज शुरू कयल गेल में समय पर सम्पन्न नहि भेला के कारण बेर बेर एहिके लेल म्याद थप कयल गेल। 151 रोपनी जगह में संघीय संसद के 12टा भवन निर्माण कयल गेल अछि। प्रहरी कीर्तिपुर स्थित त्रिवी क्रिकेट मैदान से किछु क्रिकेट समर्थक सबके नियंत्रण में लेने अछि। बृहस्पति दिन कनाडा विरुद्ध अंतर्राष्ट्रीय एक दिवसीय श्रृंखला के पहिल खेल चलि रहल समय समर्थक सब संदीप लामिछानेको पक्ष में नाराबाजी करैत प्रदर्शन केने बाद प्रहरी किछु गोटे के नियंत्रण में लेने अछि। बड़का संख्या में क्रिकेट समर्थक सब प्रदर्शन केने बाद हिनका सबके नियंत्रण लेब प्रहरी सामान्य बल समेत प्रयोग केने छल। प्रदर्शन में सहभागी क्रिकेट समर्थक सब संदीप के न्याय दे कहैत नाराबाजी सेहो केलनि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री मोहन बहादुर बस्नेत मानसिक स्वास्थ्य अस्पताल के सेवा विस्तार कर सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी देने छथि। बृहस्पति दिन ललितपुर के लगन खेल में रहल मानसिक स्वास्थ्य अस्पताल में किशोर किशोरी मानसिक स्वास्थ्य इकाई उद्घाटन कहैत मंत्री बस्नेत मानसिक स्वास्थ्य समस्या के कारण अखन मृत्यु वरण कर के संख्या में समेत वृद्धि भ रहल जिक्र करैत मानसिक स्वास्थ्य अस्पताल के सेवा विस्तार कर सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी देलनि। ओ समय में मानसिक स्वास्थ्य समस्या के उपचार कयल गेल त थप समस्या झेल नहीं पड़त जिक्र सेहो केलनि। ओ स्वदेशे में नर्स आ डॉक्टर पढ़बैत दक्ष जनशक्ति उत्पादन कर सक संगे बेरोजगारी के संख्या घटत उल्लेख केलनि। स्वास्थ्य क्षेत्र में नीक काज कर खोजलो पर अपन विरोध भ रहल आ राजीनामा समेत मांग कयल जाय के काज कयल गेल हिनकर कहब छल। वा यो मानसिक रोग नबढोस् भनेर सचेतनामूलक कार्यक्रमहरू अगाडि बढ्ने क्षेत्रमा यो एउटा चाहिँ माइल स्टोन हुन्छ भन्ने मलाई लाग्छ। नेपालमा शिक्षा र स्वास्थ्यको बारेमा कुरा गर्दा संविधानमा हामीले धारा 35मा शिक्षा र स्वास्थ्य जनताको मौलिक हक हो भनेर हामीले लेखेका छौँ। हामी भाषण गर्न थाक्दैनौँ, गरिरहेछौँ। त्यसको मतलब शिक्षा र स्वास्थ्यको जिम्मा जनताको राज्यले लिनु पर्यो, अर्थात् आधारभूत स्वास्थ्य सेवा निःशुल्क उपलब्ध गराउनु पर्यो, आधारभूत शिक्षा निःशुल्क उपलब्ध गराउनु पर्यो। मैले एउटा कुरा थपेँ पनि, एसएलसी हिजो निःशुल्क हुनुपर्छ भनेर हिँडेको मान्छे र 32 वर्ष निरन्तर पढाएर बसेँ, जागिर खाए भए मेरो पनि 2 पेन्सन हुन्थ्यो र अहिले 4 वर्षदेखि म 12 क्लाससम्म निःशुल्क पढ्न पाउनुपर्छ गरिबका छोराछोरीले, यो निःशुल्कै हुनुपर्छ भनेर त्यो अभियान चलाइरहेको छु। चलाइरहेको मात्रै छैन, सिन्धुपाल्चोक जिल्लाको 3वटा पालिकामा, एउटा नगरपालिका र 2टा गाउँपालिकामा 12 क्लाससम्म हामीले पढाउनु निःशुल्क पढाउन थालेको 1.5 वर्ष भयो। र हामी चाहिँ 20,000देखि 30,000सम्म नेपाली पैसा खाने 57 के यो सरसा। मंत्री बस्नेत किनको विरोध के कारण स्वास्थ्य क्षेत्र के सुधारक काज नहीं रुकत स्पष्ट सेहो केलनि। मानसिक स्वास्थ्य अस्पताल सिविल नेपाल आ फोरट नर्वे के सहकार्य में किशोर किशोरी मानसिक स्वास्थ्य इकाई स्थापना कयल गेल अछि। बेस त पुलिस समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हवेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मोही छी। देखैत रही टिपी टुडे जनकपुर। नमस्कार।